हे भगवान, हमरा किस्मत में की लिख दलियै या? कम से कम एगो नांगर लुल्ला हमरा कोइक में दए देतियै तऽ आइ एते गजन नहि सुनै लए पड़तियै, नहि करै लए पड़तियै। कतेक पीढ़िया अनलहुँ हन बाजिन आ बाजिन सबटा पीढ़िया जे छै से सब तोड़ि कऽ बैठ गेल। माय। तब ओने के फेर फेर माय माय हमरा कहैया बझिनिया। कहलियो जे नाव नहि लेला, तू पीढ़िया पर बैठ गेला तऽ हम पीढ़िया के लऽ कऽ फेंक देलहुँ हन। माय, हम नहि बैठलहुँ रह। एना सुनू ने, खाय लए बना देलहुँ, लाबि देबो काटि कऽ। बज्जर खसा दे तू। तोहर खाना हम कहली रह जे नहि खैबो। हम अपने आलो, हम अपने जे छै से खाना बनायब। गेल हन अखन मचिया खरीदै लए दोकान, सब हमरा कहै छै ये ललमुनिया, कते केहन जे छै से पुतहु सब बियाह केलियै बेटाके जे अखन बियाह नहि होइए बाल बच्चा। ई भऽ गेल 5 साल आ 5 सालमे अखन तक हमर जे मुसरियोके कर्तव्य जनम छै हम करबै ने। देखियौ, हम सासुके सासु जकाँ नहि, अहाँके माय जकाँ मानै छी। आओर अहाँ किया बजनिया बजनिया कहै छियै? सैटा तऽ कहबे करै छै। घरसँ हम बाहर नहि निकलै छियै। एक बजनिया तू कहै छु ने, आँय, एना राखि देबो। एक बेर जे छै से हमर नाम लऽ। कहलियै जे हमरा बेटाके जिंदगी से चलि जो आ चल जो, जतऽ घर ततऽ डूब जो, हरि जो, मर जो। हम नहि जेबै तऽ जब तक तू एहि घर में रहबी तब तक हमर बेटा के जिंदगी अन्हार भेल रहते। आ जे घर के दिया जे छै से बुतायल छै, घर के रोशनी खत्म भेल छै। बाल बच्चा बझिनिया भऽ जेतै माय। एना नहि बजनिया बजनिया कहू। 10 दिन कहबै, 30 दिन कहबै, एक दिन सचमे भऽ जेतै ई बात, कियाकि बड़ लोकके ने श्राप लागै छै। अहाँ केना छै? कहैत रहै छियै, ई तब पहिले ने कह जे बाल बियाह होइ छै तुरते बाल बच्चा देखै छियै, साल 1.5 साल होइत होइत बाल बच्चा भऽ जाइ छै। आ तोरा ई 5 साल भऽ गेलो, 5 साल में तू जे छै से अखन तक एगो मुसरियो के जन्म देलही? माय, एना होइ छै, बहुते लोकके देर से बाल बच्चा होइ छै। की पता हमरो देर से हेतै। अब नहि तऽ भाग। ए माय। भाग, भाग आ धऽ छी। एको बेर हमरा माय माय करे लागल हन तऽ बजरे हम खसा देबो। ए माय, अपन खाना बनबै छी। माय, खाय लए हम बनेलहुँ यऽ। अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, खाना खा लियौ आओर बजनिया बजनिया नहि कहू। सैटा कहै छै, अहूँ नहि कहू। यानी कि तोरा हाथ के खाना हम खेबो? हम गे बझिनिया? ए माय, ए। अरे भाग, भाग बझिनिया तेरे। तोरा कहली जे हमरा सामने से चलि जाय ला। भाग कि हम कुलक्षणी। एकटा बज्जर खसते अगुआ के, जेहन बझिनिया से हमरा बेटा के बियाह कऽ देलक। आइ हमर जिंदगी जे छै से एते झंड भेलै, जेने जाइ छी तेने सब मौगी मुरसा कुकुर बानर हेत लगैया। हमर बेटा केना हमर जिंदगी काटत से नहि जान, की करत से नहि जान। माय, अहाँके बेटा एते अहाँके समझाबैया जे हेबे करतै, नहि हेतै तऽ अनाथ ओ आश्रम छोड़ा की जाने गेलै? ओ छोड़ा बुझै छै जाके केना जेतै? हम नहि बुझै छियै जे हमर बेटाके जिंदगी केना आगे बढ़तै। आइ ओ घर पर रहतियै तऽ अहाँके एना नहि करै लए देतै। एते गजन करै चुपचाप छियै। तोरा कहै छौ, बाप के बोला ले आ चलि देखियौ जो। माय। आ बाप के कहिए जे दोसर जे करा जे छै से नहि बाल माय। बच्चा ते तै सभटा बजनिया बजनिया कहै छै, एहिसँ बढ़िआँ हम मरि जेबै। मारि देबो। एहिसँ बढ़िआँ हमरा मारि दिअ। मरने हम जा होइ छौ। बजनिया नहि सुनै लए चाहै छियै। कान बाप रे बाप, बहुत कतौ हमरा लोक खायल ओन्ने पहुँचा दैया। चुपचाप भाग, तकर बाद हम अपन बनायब आ खायब। हे माय, ने सुनू ने, लए कऽ चलू अहीं डॉक्टर के पास, देखा देबै। डॉक्टर पास हम? हाँ। तोरा लऽ कऽ जइयौ? तोरा लऽ कऽ तोरा हम इएह सब मारना सब रख देबो, झाटि कऽ रख देबो। बझिनिया बझिनिया तैने हिनका लऽ कऽ हम जाइ। कहूँ साउस भेलैया नहि एते बाप गंजन रे, जे भरि करतै गाँव या पिना कतऽ गेल। कहलियै काका, कतऽ जाइ छै? अरे, हम तऽ जाइ छी कनि अपना काज आजमे, खेतमे जाइ छी। एहि सुनै छियै जे ललमुनियाके अङ्गनामे जे छै हरदम वएह हमहूँ हाँकी अखनी गुहार। बाजिते जाइ छलियै या कहाँ ने मारै छै दुनिया के ने कन्ने कहतै जे ओकरा। एकरा माथा नहि छै जो मनोहरा जे छै से दुनू प्राणी केहन सुन्दर गेलै हैं डी एम सी एच मे इलाज करेलकै आ मनोहरेमे गलती निकललै। हाँ? जरूरी नहि छै जे जनानिएमे गलती होइ छै, पुरुषोमे कमी रहै छै। एहन एडवांस दुनिया भए गेलै हेँ, आब डॉक्टरके कमी नहि, वैद्यके कमी नहि। आ तखन ई जे छै इलाज करबै लए नहि जे छै दूगो पाइके खातिर, कंजूस नंबर एक ये। बेचारा तते मारै छै ओहि बेचारी के, तते मारै छै जब ओ एतना कंठ चापल जाइ छलै कहाँ न। तऽ हमर बच्चा छै, हमर बुच्ची छै, हमर ननैद से देखलकै, कान ठोट सबके मारै लए करैत छै, मरि जो, हम अपन बेटाके दोसर कए देबै, हे ई करबै, ओ करबै। एना करतै थोड़ी हेतै? नहि ने हम हेतै, कहै छियै आँय? खस्सी पाठी माल जाल के बान्हि के मारै छियै से तऽ समाज जे छै से ओकरा पर अथी भऽ जाइ छै। उएह तऽ हैं? कहै छियै। हैं? एहि तऽ ओकर बेटा नहि छै घरमे कतऽ, आब कहै छै 1 बरस 2 एकरा बरस माथा कतऽ नहि छै जे पुतोह के जाय किछु भए जाय, चाहे ओ मारो कि अपने मरि जाय, ओते कतऽ भए के रहतै आ ई? बेटाके हैं? तते चढ़ेना बढ़ेना छै। तते चढ़ेल बने छै फोन में जे हाँ नहीं आ घर एकरा छोड़ दही दोसर कए ले बेचारी एक दिना भेटल बेटा रहै तऽ बाजैत सहित रहै। एकरा जमीन पर हर चलि जेतै एकर चौखटि आ केबाड़ सबटा छोड़ा के लए के चलि जेतै एकरा केओ बुझेनहार नहि छै सुनोथी ई दू चारि गो जे छै ने ई सब कनि जवान जुहान छथिन तमे के बज बज बजियथिन बड्ड आ हमरा मारलक सबके तऽ बेचारा। छै ओ तऽ हम बूढ़ पुरान कहबे करबै आ एकरा घर अंगना के देख के दोसरो ठाम पसाह लागल जाइ नहि, छै ओकरा घरमे- बझनिया बझनिया अरे बझनिया के की छै ओकरा एहिमे कोन बस छै ओ तऽ भगवान जे करै छथिन से ओकरा- होइ छै ओकरा ककरो आगाँ घरमे- ककरो पाछाँ ओकरा घरमे नहि छै कोइ कोनो चीज कहै वाला को द लोगेके 10टा गारि पढ़ऽ लागै छै ताहि दुआरे जा कऽ एकटी मरद पुरुष छै जा कऽ समझायत मारै छै तऽ कान ठोठे मोड़ि कऽ मारऽ लागै छै घिसिया घिसिया मारै छै हमरा घरसँ निकलि जोगे तऽ बझिनिया सुनू हाँ? लोकके जे दुनियामे गारि तऽ पढ़ै एकेटा छै औरत बझिनी। तऽ असगर हम जे छै से अवस्थामे बेइज्जत होय लए नहि जायब तऽ हमहूँ दू चारि गो गारि खड़े कऽ अनै छियै एहन पट्ठा पहलवान के अबै छियै जे झोट्टा पकड़ि कऽ लिरिया देतनि बातके नहि बुझथिन तऽ हाथ छोड़नाइ छोड़ि दिए बाकी समाज देख लेतै नहि छै एकरा पाइ तऽ हमही सब देख लेबै बड़ हाँ? बड़ अथी छै सोच छै गे एकदम भोली भाली ककरो दोसरा गारि आ बात के आइ तक मुँहो न देखै अरे छै कोइ ओकर। सुनलियै हम तऽ सएह एक तऽ ओकरा विपैत हेबे करतौ तऽ हेबे करतै सज्जन जे हमरा भगवान एना केलथि लोक कहै छै भगवान एना होइत छै अपना कर्मे या पूर्व जन्मक कोनो के लिखल रहै छै आ तकरा एना एना करै छै अच्छा ठहरो एगो काज करो तऽ इहो सब कनि तैयारी करो आ हमहूँ जे छै से हे कनि तऽ से हम दमसगर झाँक जनानी कहै सबके देबै, देखै छियै मानतै तब हँ जे ने। एकरा बुझाबै आ नहि बुझतै तऽ एकरा बढ़िआँ जकाँ मौगी मुनसा हमरा हँ, हँ, कहतै हँ, कनियो ज्ञान कहै छै दिन रे, भर रे, सुनू, बम सुनू, चलै सुनू, रे। कनिया सुनू हमरा हरदम दिमाग पर इएह चढ़ल रहै ताहि दुआरे हम जे छलै से हिनकेसँ भेंट करै लए जाइत रहियनि कथी की ई जे हिनकर पुतोहुके मारै छथिन से ई बाल बच्चामे अपन शक होइ छै आँय आइ देख लथुन जे हम इएह खिस्सा दोसरो कहलियै जे मनोहरा दुनू प्राणी गेल हेँ केहन सुन्दर डॉक्टरसँ देखेलक आ ओकरेमे गलती निकललै कोनो पुरुषमे गलती नहि होइ छै ई बेटा पुतोहुके लए कऽ जेथिन ओहिठाम हॉस्पिटलमे बस भऽ गेलै हिनकर कहानी ओते रस कहानी के हाल एतबे नहि भेलै औरो हम कहऽ चाहै छियनि कथी और कथी और ई कहऽ चाहै छियनि जे काल्हि मारथिन ओ मरतै या ई मारि देथिन हे मनुख छियै ओ अरे जानवर के मारै छै तकरो केस होइ छै मुनसा हमरा घर के खिस्सा करते रहते तकरा हम टीक पकड़ के ठीक कर दे हड्डी पर कबड्डी खेल दे हे तऽ ई जे छै से ई डंका पीट पीट के जे करथिन तऽ लोक खिस्सा नहि करतनि हैं हम कहै छियै गाल तऽ सुपारी रहै छै तकर तऽ खिस्सा होइ छै आ हरदम जे हिनका घर लग देने जाइ छै तऽ हरदम क्या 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 एगो पहिले कहथिन चार चार बजैत रहै छै पहिले कहथिन जे बझनिया छै हमरा बेटा के आगे केना वंश बढ़तै हिनका सबके तऽ जे छै से दिन सुदिन छनि हिनका सबके लहलहाइ छनि हाँ। तब जे छै से हम बड खराब बड़ नंगटीनी भऽ गेलै हैत आँय? भूख जे लोकके लगै छै तऽ पका कऽ खाइ छै ने हम जे कहै छियनि से इंतजाम करथुन ने ई डॉक्टर वैद्य के एक बेर करथुन ने इंतजाम तहन हम ने लोक इएह बुझतै। करबै आब जे ओकरा झोटा पकड़ के पट्टा निकाल के बाप के गाँव धरा देबै ने बांस रहतै ने बसली एतऽ जे छै से बजैत रहतै पूरा डंका जे ई छै है, से एते होइत ई रहै छै खलीफगिरी से नहि हेतनि एहि खलीफगिरी से हिनकर घर उजड़ि जेतनि आगि लागि जेतनि अरे गाँव में तऽ जे पसाह लगबे करतै से लगबे करतै बुझलखिन आगि अच्छा लागि ई पहिले कहथिन तऽ हमरा बेटा के वंश एतै तक रहै ना। एहिसँ आगे नहि बढ़ै इएह पहि- नहि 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 हिनका सबके मन होइ छै कि जे ललमुनिया के बेटा के बच्चा नहि होय आ ओकर बेटा के वंश आगे नहि बढ़े ओकर एतै तक ओकर पहिने सम्पत्ति एक बेर इलाज कराबौथ आ कंजूसाई छोड़ौथ नहि हेतै तऽ हमरा सबसँ पहिले तऽ हम दै लए पाइ तैयार छियनि आओर बादमे दए दिहथि बज्जर हे, खसै हिनका पाइ सुनो। मे लुत्ती लागे हमरा घर में हमर से नहि सुनो कमाइया तऽ आ बेटा नहि ताहिके कमाइया बाद जँ नहि हेतै तऽ तहन दोसर बियाहके इंतजाम करतै लेकिन रहतै ई हो ई कोनो कोन दाबिके बेचारी रहतै बुझलखिन दोसर पुतोह इलाज सुनि कऽ घर भरि जेतै होय वाला छै जे रहतै जकरा पैसा ज्यादा गर्मी छै अहाँके ज्यादा पैसा यऽ ने जे कहै छियै लऽ ले इलाज करतै एकटा जे एहन हेतै तऽ पैसा से उएह पैसा से गोद ककरो जे छै बेटा के आनि कऽ हमरा घरमे दऽ देथिन गोद ककरो आनि कऽ हाँ। अरे गोद में तऽ किया पैसो पैसा नहि के लगै गर्मी छै छनि, बड़ लेकिन की अखनो छनि। ई गोद किया लेथिन अरे धैर्य राखो तऽ कते लोक के आब दस दस नहि वर्ष पर पाँच बियाह होइ साल छै भऽ गेलनि बझनिया के बियाह के आब नहि बच्चा होय वाला छै 5 साल में एगो मुसरियो के नहि जन्म अरे तऽ देलकै बच्चा भगवान के पर जन्म विश्वास राखो 2 साल और रहू टटी अखन बासा। ओकर उमर नहि भेलै हँ कोनो दू खास फैसला दू हे, बोंगा सब 35 35 साल में होइ छै बच्चा मौगी सब एना खिस्सा कहता बुढ़वा मुसा इहो जे छै दू बोंगा दू फैसला हे, मारपीट नहि करथु। तुनकी बा बाप रे बाप छै कि ना अंगनामे आइयो मारना पीटना हेतै कनिया ये कनिया मिरचैया वाली कनिया हाँ, दीदी कनिते निकलल ये की भेल हाँ की कहब घर के लीला बैठू हम तऽ नहि जाबैत रहै छी अङ्गना घर के चङ्गना घर जेबै दूटा गाड़िए पर अहाँके बुढ़िया ताहि दुआरे हम बेटा जाइ छलियै तऽ कहलियै एक बेर देख लै छियै ममत लागि जाइ छै ने अहाँके देख कऽ कहियो काल की मम्मत लागतै अहीं टा के खाली मम्मत लागै छै घर में हमर बुढ़िया के लागतियै तऽ नहि कहतियै ओकरा बजनिया थोड़ी बजनिया लागत। और तऽ और टोला पड़ोसा में सेटा भड़का देने छै जे अहाँके पुतोह बाजिन यऽ एकरा बड़ भगा छोट दियौ दिमाग बियाह के कर छै दियौ लोग आइ काल्हि छोट दिमाग के छै बुझै नहि ने छै किछो जे लोक पहिले कहै आइन पर धिया पुता नहि जन्माबऽ सकै छै, आब तऽ आइनो पर धिया पुता जन्मा लै छै, तऽ ओहन अथी करतै, उपचार की करतै कहब, खाय तब लए ने। बनबै छी तऽ हमर हाथ के नहि छुए छै, नहि खाय लए बनबै छै, बुझलियै? कहै छै कि नहि बना खाय लए, हम अपने बना कऽ खायब। बजनिया तोहर हाथ के हम नहि खेबो। ए, अच्छा काकी, केना छै समाचार? यानी कि आर अहाँ कतौ नहि हो जाय जे कुटनी अंगने ने करै छै, दूगो बुकनी दैया तऽ तरकारी बना कऽ तऽ खाइ छी। हम ककरो अंगना घर नहि जाइ छी। कहियो देखलियै या ककरो अंगना घर जाइत? हँ, अखनी तऽ देखलहुँ, अखनी तऽ देखलहुँ जे कुटनी करै छी। नहि, कुछो अखन नहि हम जाइ करब, छलियै तऽ कहलियै कि एक बेर कहाँ छै, काकी से भेट लै छै, तऽ इएह पुतोह के देखलहुँ अहाँके तऽ एकरती बजरि भुकि लेलियै। अच्छा, हमरा जे अहाँ देखलियै तऽ ई बझनिया से जलियै बात अथी करै लए तऽ बहुत यऽ, तऽ अहाँ लऽ जाउ अपना सास, अहाँ बियाह कऽ कऽ अच्छा, सौतीन बना कऽ बजनिया रखबै। बजनिया किया कहै छी? कोनो हानकर छी? अपने पुतोह छी किया? बजर खसल आइ के हम पुतोह के, हम पुतोह तऽ हमर रहिते रहे उ हाँ। जे रानी बना के रखते, जे बाल बच्चा के जन्म देते, बेटा के आगे एकटा वंश बात बढ़ते। कहू तऽ जब अहाँ एना करै छियै तऽ टोल पड़ोसा के लोक केना करैत हैत अहाँके पुतोह के, से कहू तऽ पहिले? हाँ, टोला के महाराज तऽ सब एहि कलमुही के चलते कर रहल छै। नहि झगड़ा करी, उ सएह कुछो तऽ नहि कहै कहलकै, छियै। बुझलियै? आ एकटा बात कहै नीके बात छी, कहै रहै। एकर ती देखा सुना देबै, बेटो घर बोलेबै, दुनू गोरे दुनू गोरे के दवाइ दारू करा देबै, 2-4 महीना कहबै बेटा घरमे रहै लए तऽ धिया पुता। अच्छा, रहैत रहैत 5 साल भऽ गेलै, 5 साल में मुश्किल चलते एते कहानी चलते। हमरा रहैत नहि मारियो से हम कहि दै छी। भागू हमरा अंगना से, नहि तऽ बाहर से भागू हमरा अंगना से। ए, दीदी, चल, अहाँ चलि जाउ। चल जाउ। औरत भए कऽ दीदी, औरत के दुख अहाँ नहि बुझै चलि छै। जाउ। कोन औरत छियै? चुपचाप हमरा अंगना से चलि जाउ, नहि तऽ कहि अहाँ देलहुँ। कोन औरत छियै से दीदी, कहू? अहाँ औरत चलि भए जाउ, कऽ दुख नहि चलि जाउ। बुझै छै। जानलियै? नहि, एकर जन्मलवा दाही सब आबि कऽ हमरा अंगना मे से सब चढ़ा नहि, दैया। हमर करनी, हमर किस्मत पर ठीके कहै छै, बुझलियै? सहै छै ने तब एना करैया। दियौ हाथ टांग तोड़ि दियौ तब ओकर नहि, मन नहि, ठीक हेतै। ए, भाग हमरा अंगना से, चलि जो बाप लगे, नहि तऽ जे मौगी सब पक्ष लै छौ तै मौगी लगन जो रहब। देखू हम दुइटा ए, लोक के दीदी। सौंसे गाम के लोक हम चल, जे चल, कहै छी। जन्मलवा दाही तऽ लऽ जाही बझनिया के रखी। सौंसे गाम के लोक के लए कऽ आबै कुछो छी, नहि देखू कहलकै, नहि झगड़ू माय। तो भाग हमरा अंगना से, चुपचाप चल जो हमरा अंगना से। आप चल जो हमरा गांव से, एहिठमा हमरा आँखि के नजर के सामने तू रहिए। बाप लगन चल जो या कतौ डूबि जो, मर जो, चाहे जे मौगी सब आ मनसा सब माय, खिसा के तकरे अंगना कोइ जो। नहि सिखेलकै माय, हम ककरो कुछो नहि सीखै छियै। नहि, ओ बेचारी कुछो कहलकै, नीके गप कहलकै जे अहाँके किया मतलब खाइ पियै छियै, बढ़िआँसँ बना कऽ दै छियै तऽ किया नहि खाइ छै। हमही कहलियै ई सब बात, ओ कुछो नहि कहलकै। कुछो नहि कहलकै तऽ पहिले कान खोल कऽ सुन ले, तू एहिठमा से चल जो हमरा घर दुआर से, हमरा डीह पर से, गांव से तू चल जो। नहि बझिनिया माय, हम कतऽ जेबै? हम कतऽ जेबै माय? हम नहि जेबै, हम कतऽ जेबै? हमरा नहीं कोइ तऽ नहि। पहिले कान खोल कऽ सुन, बाप के जो रूम में जाके बाप के फोन करही, बाप अइतो तकर बाद हम फैसला करै छियै। माय, बाप ने रहतै बांस ने बचतै बसनी, जो। माय, बाप के बाप के फोन कर। कथी लाय तऽ कला जेतै? भरि गाँव के लोग हमरा जीना मुश्किल कर भेजो। बझनिया दैबा हो दैबा, बझनिया तऽ नहि तोर हम बाप से भेंट करै छी।